बाबा हैया मछली कतैया लही लही याद अबैया कनिया मोनी पलैया कनिया मोनी पलैया तो कनिया ये ये कनिया ये हकमि गेलहुँ कतहु अलार्म कऽ लै छी धुर अलार्म कऽ के तकर बाद कतहु जायब बाप रे बा कते बचि जाइ छै एकदम बैठियोमे नीक लगतै अरे बाप रे बा एते ने चलू एते ने दौड़लू जब भूखो लागि गेल भूख लागि गेल तब केना कतऽ खाउ नहि खाउ एने तऽ दोकानो छपने हेकन छै खायब कतहु धूल दोकानके के खाय लए जाइ हेकन एतऽ मूँगबा छप धएल हेकन खाजा छप एते चीज छोड़िके आ हम जाउ दोकानमे खाय लए आबक बाप रे बाप अरे बाप रे ए ए ए के छ रे के छी रे ई केकर सनेस तू खा रहलियन गाछी में बैस कऽ है है की बनाओ ई केकर सनेस खा रहलियन खोल कऽ गाछी में कहाँ से उठा के ललियन चंगेरा ई हमर है तोहर हौ हाँ ए तऽ तोहर है तो घर पर न खैते एहि गाछी में आके खा रहल हन घर पर हवा नहि बहैत छलै गर्मी लागैत छलै ताहि दुआरे हम एतऽ आबि कऽ गाछमे काटि ओ हवा दुआरे हँ आइए लेकिन तू हमरा गांव के लगे कहाँ छा का कहाँ घर तोहर हमर दोसर गाँव है कान चुनापुर देखियौ आय घर कतौ दुआर कतौ आ एतऽ आके तू खाइ छै ई सब रे भैया के बराती जे गेल छलै ने राति मे हाँ आ भैया के बिदागली भऽ के जे एलै उएह मिठाई सब होइ कन ए सरबा तर माय बाप के कहती जे हमरा जे निकालि के ई तू चंगेरिया उठा के लऽ के भागि गेली हँ नहि बुझल हँ हमरा गाँवमे हाँ एतेक ने गर्मी लागै एतेक ने गर्मी लागै है कन एको लत्ती हवा तऽ बहबे नहि करै ओहिके चलते हम अपन लऽ एलहुँ एलियै खाइ छियै एहि एहि गाँवमे तऽ देखै छियै हवा बहुते बहैत देखियौ ई सनबा के तऽ गर्मी दुआरे खाइ छियै केहन तोर ज्ञान हौ रे हमरा बुझाइए घर से चंगरा उठा कऽ चोरा कऽ तू एतऽ खा रहली हन ए आँय? तोला के क्या खायब हूँ बुझियौ ई केहन केहन टूक के लोक है से नहि जानि आँय एकरा घर पर खायके छलै आ कि गाछीमे खेल खाइ छै देखियौ तऽ बनमानुक नहि धाँइ धाँइ खा रहलै हन मौआ रे मौआ रे हे की है बगला बगला एगो ओहिमे से आ खाजा दे ना हमरा कथी छियै खनाती के छियै से दऽ दिया तोला अच्छा ठीक है खो खो हमरा नहीं देबा तऽ तो सामान अरे कथी बा। लए मंगबौ छियो खा लै छी छियो चल रे हँ नहि नीक लागल है रे रे सेब किया फेंक देली रे हमर सामान हम फेंकू आ चाहे खाओ तोला की लागे हा तोरा तऽ मुँहे लगे नहीं तोरा से बेकार है काम आँय? तोरा के को मुँह लगबे समझाबै छियौ तऽ नहि बात के बुझै छै चुप ला बा ए आइ के कर बेटा छी तू रे बजे के सहलियत नहीं हौ वो हमरा बाबू के नाम का पूछे ताको आइ की कहल बा न बता बता की कहल बा देखियौ तऽ देखियौ तऽ माने तो माने तो केल में भटका देबा हम हाय ते कथू बेटा पोता छै रे हाय संस्कार नहीं रे संस्कार नहीं हौ शर्मा कहीं के ए जेसी लबल लबल नहीं बाजा तू ये फांक में छोड़ दे हम छलिया देबा देखियौ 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 आइ काल्हि के धिया पुता के संस्कार है आओ कोई नहीं लागो रे तऽ हम तोरा नीके बात न समझबै छियौ आँय जे ई सनेस के कर है तू की निकालि कऽ खा रहली है पुछियौ नहि हमियत नहीं है ई हम अपने घर पर से आनलहुँ हन खाय दुआरे। तऽ घर पर से एना लोग गाछी में ला कऽ नहीं खाइ है, घरे पर कहती माय बाप के आँय, आ तोरा जे उ दितौ निकालि कऽ खैते। तोरा एक बेर कहलियै नहि, हमरा गाँवमे हवा नहि बहै कान, गर्मी लागै, खोंच फेकै छलै। रातिमे रसगुल्ला खेलियै ने, 50 गो रसगुल्ला खा गेलियै हम अकेले। जो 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 जो। ताहि दुआरे खोंच फेकै छलै, तेँ हम हवामे एलहुँ खाय लए बैठ कऽ। तोहर भैंसी हौ, जेना मन हौ तेना कऽ कऽ नाथ, जो नाथ। अरे बाप, कहनाइयो आइ काल्हिके धिया पुताके जे है ठीक नहि होइ है। ओ गप्पे गप्पे मे छेजो गेल तारा का। देखियौ तऽ, बाप रे बाप, राक्षस खानदान के है कि कहाँ के है से नहि जाय, पूरा चंगेरा के जे है सामान खा गेलै। खेबै ने? आइ आइ दैत छा के भूत छा रे, दैत छा के भूत छा जे पूरा जे खा गेलही तू। हम दुनिया कुछो खा सएह छै मतलब। जो यहाँ से भाग। दू बार। अरे हुला नहीं कर, जा रे रे रे, चंगेरा चुनरी कोला फेंक दली रे। एक बने एक के देवे सबटा, एको गो कुटले लेके जाएंगे। अब जा रहे हैं अपने नेबा बन के नेबा। सरबासी नंबर के जे बप जेठ छले, आय तू गो बात की कहलिए, झट दही हमरा ललेटी धऽ लेलक। आय अब धिया पुता से दू चारि चटकन खा लितहुँ से तऽ ठीक नहि रहितै। की कहै छी, हमरा कुछ नहि फुरा रहल है, लेकिन ई जे है चंगेरी आ ई जे है चुनरी फेंक देलकै, ई ठीक बात नहि। एकरा नेने जाइ छी अपने घर पर, अपने घर पर नेने जाइ छी। एतै पर रही है, हम जाइ छियौ घर, खाना पीना खा कऽ अयबौ तऽ फेर साँझियामे तोरा खोलि कऽ हम चरेबौ, तब तक इएह गाछ लग रही है। की कहै छी, कुछ नहि हमरा।